आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आमोस के पोथी के अध्ययनक क्रम में आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 7म अध्याय में पहुंच गेलहुँ हैं। एहि अध्याय के हमरा लोकनि आजुक दिन 1 पद सँ लऽ कऽ 17 पद धरि देखब। अध्याय 7 आमोस के पोथी के तेसर मुख्य विभाजनक लग अनैत अछि। ई अंतिम तीनों अध्याय भविष्य के विषय में बताबैत अछि। एना तऽ आमोसक पोथी स्वर्गक विषय में जाने वाला और राष्ट्रीय प्रचारकक विषय में बताबऽ वाला पोथी कहल जाइत अछि। ओ बड ऊँच स्थान धरि जाकऽ बाजि सकैत छलाह जे किछु दर्शन परमेश्वर हुनका देलनि ओ बड सकारात्मक छल और एहि बातक ओ बड नीक विधा में कहै छलखिन। एतद हमरा लोकनि परमेश्वरक ओहि महिमाके हुनका जिंदगी में देखैत छियनि। प्रभु यहोवा हमरा दर्शन में यैह देखौलथि, देखियौक बसंत ऋतुक फल उगबाक काल में ओ टिड्डी दलक उत्पन्न कयलथि। बसंत ऋतुक ई फसल तऽ राजकीय कटनीक बादक फसल छल। आमोसक पोथी 7 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आ तकरा बाद परमेश्वरक आत्मा हमरा जगौलथि आ हमरा मे समा गेलाह आ तकरा बाद ओ आरम्भ मे टिड्डीके उत्पन्न कयलथि। आर एहि बातक ठीक अनुवाद कहल जाइत अछि, मुदा वास्तवमे तऽ ओ सब खोटाक जकाँ एकटा जन्तु छलाह। आर ई राजाके विकासमक विषयमे बताबैत अछि जे एकटा प्रक्रिया छल। ओहि कालमे भूमिमे दू प्रकारक फसल उगावल जाइत छलैक, जे ओहि कालक प्रक्रिया छल। आर पहिल फसल राजाके ओते करक रूपमे चलि जाइत छलनि आर ओहि कालमे लोक दशमानसँ बेसी दैत छलाह। आओर एहिठाम जे जोड़ल जाइत अछि आ पता लागैत अछि, ओ सब फसलके उपजाके तेसर हिस्सा राजाके दैत छलखिन। आर एहिठाम हमरा सब ओहि बातक एकटा उदाहरणक देखब। आ राजा अपन हिस्सा लऽ लैत छलाह, तकरा बाद प्लेगक टिड्डी आर खोटा आबि कऽ जे बाँकी चीज बचल छलैक अर्थात फसलक लऽ जाइत छलाह आ लोकक लेल किछु नहि बचैत रहनि। दोसर गपमे लोकक लेल वस्तुतः किछु नहि बचैत रहनि जे वास्तवमे खेती करैत छलाह, अर्थात जे सब खेतिहर रहैत। आर ई तऽ न्याय छल जे हुनका सभक संगे एहिठाम होइत रहनि। दोसर गपमे आर ई तऽ प्रभुक न्याय छल जे हुनका सभक संगे ओहिठाम होइत रहनि। प्रभुक एकटा महान दास, पवित्र पोथीक एकटा महान विद्वान एहि बातक एहि तरह कहलथि। आर एहन भेलैक जहन ओ दल देशके फसलक चट कऽ गेलैक, तहन हम कहलियनि, हे प्रभु यहोवा, क्षमा करियौक। याकूब कोना कऽ टिकताह? ओ तऽ नान्हेटा छथि। आमोसक पोथी 7 अध्याय तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। आमोस परमेश्वर सँ बजलाह, हमरा सब तऽ बड छोट, अर्थात छोट कायल देवल गेल एकटा दल छी, एकटा झुंड छी, आर एहि बात सँ हमरा सभक बड कमजोर कऽ दैत अछि, आ एहि कारणे हमरा सब अब टकटकी लगा कऽ अहींक दिस ताकि रहलहुँ हेँ, हमरा सभक ऊपर दया करियौक। ओ बाजि रहल छथि कि अब हमरा सब अतेक जोग नहि छी कि अहाँक सन्मुख में ठाढ़ रही। ओ कहैत छथि, परमेश्वर सँ कहैत छथि, हे प्रभु यहोवा, हुनका सभक क्षमा कऽ दियौक आर हुनका सभक ऊपर दया करियौक आ हुनक सहायता करियौक। आ ध्यान दियौक जे प्रभु यहोवा एखनो इस्राएली सभक लेल धीरजवंत छथि। ध्यान दियौक, ई बात बड आशाक अछि कि एखनो प्रभु परमेश्वर यहोवा इस्राएलीक संगे बड नीक छथि, धीरजवंत छथि। यहोवा हुनका सभक विषयमे अपन विचारक बदलि देलाह आ यहोवा बजलाह जे अहाँ किएक एहन बात कऽ रहलहुँ हेँ जे अखन नहि करबाक चाही। आमोसक पोथी 7 अध्याय के तकर 3 पद में एहि बातक बताओल गेल अछि। यहोवा हुनका सभक विषयमे अपन विचारक बदलि देलाह आ यहोवा बजला, अर्थात प्रभु परमेश्वर बाजलखिन जे एहन नहि हैत। परमेश्वर कहलनि जे हम ई नहि करब आर हम अहाँक एहि बाटमे कमजोर नहि करब। ओ टिड्डीसँ बदला लेताह आरो हुनका सभक एकटा बड नीक फसल देलाह आर अहाँ बुझब जे एहन महान दयाक कारणे लोक परमेश्वरक लग घुरि कऽ औताह। एहि बातक लऽ कऽ हुनका मनमे आशा रहनि आ प्रभु परमेश्वर हुनका सभक मनमे आशाक जन्म दऽ देलनि आर ओ एहन नहि कयलाह, किएक तऽ हुनका बुझाइत छलनि कि प्रभुक बिनु हम किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। तहन ओहिमे सँ किछु लोक प्रभुक लेल स्वयंके समर्पित कऽ दैत छथि। प्रभु यहोवा हमरा दर्शनमे ई देखौलथि। देखियौक, प्रभु यहोवा आगिके बजौलथि जे हुनका द्वारा हुनका सम्मान करिक और आगि महासागरक सूखाक भूमिके नष्ट करऽ लगलैक। आमोसक पोथी 7 अध्याय तकर 4 पद एहि भविष्यवाणीके कहैत अछि। बहुत विद्वान सब एहिठाम एहि आगिके अर्थक सुखाड़क बुझैत छथि, अर्थात एहि आगिक अर्थ ओ सब सुखाड़सँ लगाबैत छथि। और हम तऽ कहब जे सुखाड़क तऽ आगिक संगे कहल जाइत अछि बा कोनो रिश्ता बहुत बेर नहि लागैत अछि। आ जहन हमरा सभक एहिठाम सुखाड़क मौसम आबैत अछि, एहिठाम पहाड़ पर आगि लागि जाइत अछि। एतद हम मानि सकलहुँ हेँ कि सुखाड़क दिस सेहो परमेश्वर इशारा कऽ रहल छथि, भविष्यवाणी कऽ रहल छथि। आर एहिठाम तऽ बहुत प्रकारक आगि आबऽवला अछि, कारणे लोकक परमेश्वरक न्याय देखबाक रहनि, किएक तऽ आगि बड नीक नहि छलैक बा बड खराब छलैक, धधकैत छलैक। आ जे आगि मनुक्खके परमेश्वरसँ अलग कऽ दैत अछि, किएक तऽ बहुत बेर आगि धोखा देबाक लेल सेहो आबैत अछि। मुदा जे बात नष्ट कऽ दैत अछि ओ शाब्दिक रूपमे आगि होइत अछि। ई हमर विश्वास अछि आओर हमर ई विचारमे जे आमोस एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ बाजि रहल छथि। आ तहन हम बाजलहुँ हेँ, हे प्रभु यहोवा रुकि जाउ, याकूब कोना कऽ टिक सकताह? ओ तऽ एखनो नान्हेटा छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी आमोसक पोथी 7 अध्याय आ तकर 5 पदमे। यहोवा एहि सभक विषयमे अपन विचारक बदलि देलखिन आ प्रभु यहोवा बाजलखिन, ई सेहो नहि हैत। आमोसक पोथी 7 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। कालांतरमे प्रभु बरखाके पठा देलनि और आगि बुझि गेलैक और पुनः हुनका सभक प्रार्थनाके सुनल गेलनि। जहन ई लोक बजनाइ आरम्भ कऽ देलकैक तहन परमेश्वरक महिमा हुनका सभक जिंदगीमे उजागर भेलनि, जे परमेश्वर अपन विचारक बदलि देलखिन। ई सबटा बात हुनका सभक पाप स्वीकार करबाक कारणे भेलैक, कारण ओ सब अपन प्रभुसँ माफी मांगलाह आर अपन पापक स्वीकार कयलाह कि ओ सब पापी छथि, ओ सब पाप कयने छथि। आब जे परमेश्वर अहाँसँ अतेक प्रेम राखैत छथि तहन ओहि परिस्थितिमे तऽ अहाँके नहि अयबाक चाही, किएक तऽ अहाँके माफ करबाक लेल तैयार छथि। पापक छोड़ि दियौक, पापक छोड़ैए पड़त। परमेश्वर अहाँसँ एहि बातक निवेदन कऽ रहल छथि अपन प्रेमक माध्यमसँ। अहाँके पापसँ रिश्ता नहि रखबाक अछि, सम्बन्ध नहि रखबाक अछि। अहाँके प्रेमसँ अर्थात परमेश्वरक प्रेमसँ सम्बन्ध रखबाक अछि, एहि दुआरे अहाँ बनाओल गेलहुँ हेँ। साहुलक दर्शन। आ पुनः ओ हमरा दर्शनमे ई देखौलथि, देखियौ कि यहोवा अपन हाथमे साहुल नेने ऊँचा देवारा पर ठाढ़ छथि। आर यहोवा हमरासँ बजलाह, हे आमोस, अहाँके की देखाइ दैत अछि? हम कहलियनि, एकटा साहुल। तहन यहोवा बजलाह, देखियौ कि हम अपन प्रजा इसराइल पर साहुल लगाबऽ पर छी, आब हम हुनका सभक दण्ड देने बिनु नहि रहब। आमोसक पोथी 7 अध्याय तकर 7 पद आर 8 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। साहुलक प्रयोग एक प्रकारक ओ औजार छल। हमरा सब बहुत ठाम परमेश्वरक वचनमे देखै छी। यिर्मयाक पोथी तकर 31 अध्याय तकर 38 पद आ 39 पदमे ओतो एहि बातक देखल जा सकैछ। देखियौक ओ दिन आबि रहल अछि, यहोवाक वाणी अछि, जहन ई नगर हनानेलक गुम्मटसँ लऽ कऽ कोनाक फाटक धरि यहोवाक लेल फिरसँ बनाओल जायत। तहन नापक रस्सी आगाँ गौरवक पहाड़ी धरि सोझे जा कऽ ओतऽसँ गोआक दिस धरि अर्थात गोवाक दिस धरि आबैत अछि। यिर्मयाक पोथी तकर 31 अध्याय तकर 38 पद आ 39 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। अहूठाम साहुलक देवल जा सकैछ। आ तकरा बाद एसायक पोथी तकर 28 अध्याय आ तकर 17 पदमे सेहो एहि बातक देखाओल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ देख सकलहुँ हेँ। आर जकरियाक पोथी तकर 2 अध्याय तकर 1 पद आ 2 पदमे सेहो एहि बातक बताओल गेल अछि। हम न्यायक नापक डोरी आ धार्मिकताक साहुल ठहरायब, तहन अहाँक झूठक क्षणभंगुर स्थानक ओलासँ टपटपा जायत, तहन अहाँक लुकायल शरण स्थान पानिमे डूबि जायत। एहि बातक अहाँ देख सकैत छी ईसायाक पोथी तकर 28 अध्याय तकर 17 पदमे। एकर अर्थ भेल जो अपन बातक महान रखताह, किएक तो महान छथि। हाँ, अपन महिमाक ओ बता रहल छथि, जाहिसँ मनुख सावधान भऽ जायके आ परमेश्वरक विरुद्धमे पाप नहि करैत। आ तकरा बाद जकरियाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 1 पदमे आर 2 पदमे सेहो एहि बातक बताओल गेल अछि। आ पुनः हम आँखि उठा कऽ देखलहुँ हेँ, तहन देखियौक एकटा मनुख अपन हाथमे नपनाक डोरी नेने ठाढ़ छलाह। जकरियाक पोथी 2 अध्याय आ तकर 1 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एतद हम पुछलियनि, अहाँ कतऽ जा रहलहुँ हेँ? ओ हमरासँ कहलनि, यरूशलेमक नपनाक देखियौक, तकर चौड़ाइ कतेक आ नमाइ कतेक अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी जकरियाक पोथी 2 अध्याय आ तकर 2 पदमे। एकर अर्थ तऽ इएह भेलैक जे परमेश्वर न्याय करबाक लेल तैयार छथि। दानियलक पोथी में सेहो प्रभु परमेश्वर एहि बातक बाजि रहल छथि, किएक तो प्रभुक दिस सँ बजनिहार नियुक्त कयल गेल छलाह। प्रभुक दिस सँ नियुक्त बजनिहार दानियल सेहो एहि बातक बाजैत छथि। दोसर गप में प्रभुक बजनिहार दानियल एहि बातक बाजैत छथि। राजा बेलशेर सँ ओ बजलाह, ओ बाजैत छथि। देखियौ 5 अध्याय के 27 पद में, असगरे अहाँ तराजू में तौलल गेलहुँ हे और हल्लुक पावल गेलहुँ हे। एहि बातक अहाँ देख सकै छी दानियलक पोथी 5 अध्याय तकर 27 पद में। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक देख सकै छी। आ जहन परमेश्वर नापनाइ आरंभ करताह लंबाई और चौड़ाई में, और अपन कथा में ई बातक बताओल गेल अछि, प्रभुक संगे एहि बातक बताओल गेल अछि। आमोस अपना आपके एहि विधा में बतौने छथि। प्रभुक जरूरत अछि सब मनुख के। ओ बतौने छथि कि बिनु प्रभु अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। नवा नियमक पोथी में प्रभु यीशु मसीह सेहो स्वयं अपन मुखार वृन्द सँ एहि अमृतवाणी के बाजने छथि कि हमरा बिनु अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। सम्पूर्ण विधा में अहाँ कतौ हमरा बिनु सफल नहि भऽ सकलहुँ हेँ। ई एकटा सर्वमान्य सत्य अछि। न्याय प्रभु के हाथ में छनि, वस्तुतः वह न्याय कर्ता छथि, वह न्याय करताह, हुनका सँ जेठ आर केओ नहि छथि। मुदा एहि बात में परमेश्वर अर्थात हुनका मोन में जे किछु छनि वएह जानैत छथि। मनुख नहि जान सकैत छथि कि प्रभु परमेश्वरक मोन में की छनि। आमोस खाली एहि बातक नहि कहैत छथि जे परमेश्वरक न्याय बस गप सप अछि, मुदा ओ कहैत छथिन कि परमेश्वरक न्याय बड गंभीर बात अछि। एहि बातक सबके बड गंभीरतासँ विचार करबाक अछि। ई तऽ बड गंभीर मामला आबि जाइत अछि, बनि जाइत अछि। दोसर गपमे परमेश्वर न्याय करताह। एहि धरती पर जतेक लोक छथि सबके न्याय परमेश्वर करऽ जा रहल छथि। मुदा संदेह बहुत लोग राखैत छथि। हम तऽ बाजब कि जँ अहाँ विश्वासी छी तऽ अहाँ कहियो कोनो परिस्थितिमे संदेह अभिव्यक्त नहि करब। इसहाकक ऊँच स्थान उजाड़ देवल जायत और इसराइलक पवित्र खंडहर भऽ जायत, तहन हम तरवार लऽ कऽ यरूबामक घरानाक विरुद्धमे ठाढ़ भऽ जायब। आमोसक पोथी 7 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। दोसर शब्दमे यरोबाम शांति प्राप्त करताह, किएक तऽ ई परमेश्वरक योजना छनि। हुनक योजनाक अनुसार हुनका शांति प्राप्त होयबाक छनि, ओ शांति प्राप्त करतथि। आ इएह तरीका सेहो थिक कि प्रभुक संगे रहू आर शांतिके प्राप्त करू। मुदा दुष्ट लोकक लेल कोनो तरहक आराम आ शांति नहि अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जतेक बात प्रभुक बजनिहार सब बाजने छलाह ओ सबटा बात पूर्ण होइत अछि। आब एहिठाम भविष्यवक्ताक जे भविष्यवाणी अछि, अर्थात प्रभुक बजनिहारक जे भविष्यवाणी सब छनि, ओ एहि समस्याक बड स्पष्टताक साथ एहिठाम अभिव्यक्त कऽ रहल छथि। अर्थात प्रभुक नियुक्त बजनिहार, प्रभुक दास, प्रभुक महान भविष्यवक्ता एहि बातक बतौने छथि। आ तहन बेतएलक पाछाक अमस्याह इसराइलक राजा यरोबामक नाम ई सनेसक पठौलथि। आमोस इसराइलक घरानाक माध्यम अहाँक विरुद्ध षड्यंत्र रचलाह। हुनक एहि समस्त वचनक देश सहन नहि कऽ सकैछ। आमोसक पोथी 7 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ियौ आ सत्यापन कऽ लिअ। किएक तऽ आमोस ई कहैत छथि, यरोबाम तरवारसँ सब केओ मारल जेताह और इसराइल अपने देशसँ निश्चय बंधुआईमे जेताह। आमोसक पोथी 7 अध्याय तकर 11 पद एहि बातक भविष्यवाणी करैत अछि। हमरा लोकनि जानैत छी कि प्रभुक बजनिहार जतेक बातक भविष्यवाणी कयलाह ओ सबटा भविष्यवाणी पूर्ण भेलनि। आ जँ अहाँ 9 पदक ध्यानपूर्वक पढ़बैक तऽ पायब जे अमस्याह एहिठाम झूठ बाजि रहल छथि। आ आजुक कलीसियामे एहिठामक स्थितिके हमरा लोकनि देखै छी, समस्यासँ भरल लोकक देखै छी, मुदा ओ अपन समस्याके अभिव्यक्तिकरण नहि करताह। अमस्या सेनाक अर्थात जे प्रभुक महान बातक दिस लऽ जेबाक विषयमे बाजि रहल छथि से नहि, मुदा अमस्या सोनाक बछड़ाक पुरोहित छलाह और ओ कोन तरह पुरोहित छलाह जाहि बातसँ अहाँ स्वयं विचार कऽ सकलहुँ हेँ। किएक तो सोनाक जे बछड़ा बनावल गेल छलैक तकरे ओ पुरोहित छलाह। आर अंततो गत्वा परमेश्वर इसराइली के न्याय करऽ जा रहल छथि, ओ असरिया के मजबूत करऽ जा रहल छथि जाहिसँ ओ सब इसराइलीक ऊपर राज करथि। आ तहन अमस्याह आमोससँ बजलाह, हे दर्शी, एहिठामसँ यहूदा भागि कऽ चलि जाउ, ओतऽ खाउ पीउ और ओहिठाम भविष्यवाणी करू, मुदा बेतएल मे अहाँ अब भविष्यवाणी नहि करब, किएक तऽ ई राजाक पवित्र नजर अछि, अर्थात ई राजा के पवित्र नगर अछि आ राजधानी सेहो अछि। आमोसक पोथी 7 अध्याय तकर 12 पद आ 13 पद एहि बातक कहैत अछि। आमोसिया आमोसक लगमे आबि जाइत छथि आर हुनका सामरियासँ जयबाक लेल बाजि रहल छथि। ओ यहूदामे जाकऽ भविष्यवाणी करियौक, ई राजाक पवित्र नगर अछि, हुनक राजधानी छनि, एहिठाम अहाँ अपन भविष्यवाणी नहि करियौक। ओ हुनका डेरा रहल छलनि। आमोस एहि भविष्यवाणीके 25 बरखमे कयने छलाह आ लिखने छलाह। आ तहन आमोस अमस्याके उत्तर देलनि, हम नहि तऽ भविष्यवाणीसँ थकब आ नहि तऽ अहाँसँ डेरायब, आओर नहि ई बातक कहब कि अहाँ जे बाजि रहलहुँ हँ से उचित अछि। तहन चरवाहा आओर गुलरक फलक बटोरि कऽ ई बातक अहाँ बुझि जायब, मुदा हमर यहोवा झुण्डक पाछाँ पाछाँ फिरबाक लेल बजौने छथि। यहोवा हमरासँ कहलनि, जाउ हमर प्रजा इसराइलसँ भविष्यवाणी करियौक। आमोसक पोथी तकर 6 अध्याय मे एहि बातक हमरा लोकनि देखै छी, आर एहिठाम सेहो 7 अध्याय के तकर 15 पद मे एहि बातक बताओल गेल अछि। हमरा संगे देखियौ 15 पद के, मुदा हमरा यहोवा अर्थात परमेश्वर झुण्डक पाछाँ पाछाँ फिरबाक लेल बजौने छथि। आर यहोवा हमरासँ कहलनि, जाउ हमर प्रजा इसराइलसँ भविष्यवाणी करियौक। आमोस अमस्याक बड सही रीतिसँ उत्तर दऽ रहल छथि आर ओ एहि बातक गवाही दऽ रहल छथि कि परमेश्वर जे काज हमरा देने छथि से हम कऽ रहलहुँ हेँ, ई नहि कि अहाँक विचारे हम अपन कोनो काज कऽ रहल छी। ओ कहै छै जे हम तऽ नहि तऽ अपन कथाके आ नहि अपन बातक बाजि रहल छी, हमरा जतेक बात परमेश्वर बाजि रहल छथि ओहि बातक भविष्यवाणी हम हुनक प्रजा इसराइलीके सन्मुखमे कऽ रहलहुँ हेँ। आ ओ आदमी अर्थात आमोस एहिठाम विश्वासमे भरि कऽ कहैत छथि, परमेश्वर हुनका बजौने छथि और एहि बातक ऊपर हुनका बड विश्वास छनि कि प्रभुक वाणी छनि आर हम हुनक बातक ऊपर विश्वास करै छी, तहन हुनक काज हम कऽ रहलहुँ हेँ। आर अब एहिठाम आमोस अमस्याके लेल अपन व्यक्तिगत भविष्यवाणी कऽ रहल छथि आर इएह कथाके सत्यापनक लेल आगाँ नीक अछि। आगाँ जाकऽ एहिठाम एहि बातक बताओल जा सकैछ, किएक तऽ जँ अहाँ परमेश्वरक संगे बनल नहि रहब तहन अहाँ एहि बातक कथामृतमे नहि देख सकलहुँ हेँ, अन्यथा पायब। आर जहन यहोवाक ई वचन सुनि कऽ अहाँ कहै छी जे इसराइलक विरुद्धमे अहाँ भविष्यवाणी नहि करियौक आर ने इसहाकक घरानाक विरुद्धमे प्रचार करियौक, एहि दुआरे यहोवा एना कहैत छथि, अहाँक पत्नी नगरमे भैंसिया भऽ जेतीह, अहाँक धियापुता तरवारसँ मारल जेताह, अहाँक जमीन डोरी डालि कऽ बाँटल जेताह और अहाँ स्वयं एकटा अशुद्ध देशमे मुअब। एहि बातक अलावा इसराइल अपन देशसँ निश्चय बन्धुआईमे चलि जेताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम आमोसक पोथी 7 अध्याय आ तकर 16 पद आर 17 पदमे देखै छी। हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ कि परमेश्वर एहि बातक बड नीक रीतिसँ बाजैत छथि। एहिठाम आमोस अमस्याके बाजि रहल छथि, किएक तऽ ई वचन हुनका परमेश्वरक दिससँ भेटल रहनि आर ई बड उछल कूद नहि करैत छथि, मुदा बड नीक रीतिसँ बड नीक भावमे आबि कऽ बड विनम्र भऽ कऽ एहि बातक भविष्यवाणी कऽ रहल छथि। आर ई परमेश्वरक बाजल गप छल, कोनो हुनक मनक वा हुनक हृदयक गप नहि रहनि। अर्थात जाहि बातक बजबाक अधिकार परमेश्वर हुनका देलनि आ कहलनि कि अहाँ की करबाक अछि, वएह काज ओ कऽ रहल छलाह। मुदा ई तऽ ओ गप भेल जे बहुत संत समाज एहि बातक बड मजबूती के साथ मानैत छथि, अर्थात ई बड महान भविष्यवाणी अछि। इसराइलीक देशक नष्ट भऽ जायके किएक तऽ ओ जानैत छलाह कि जँ केओ पाप करताह तऽ ओ देश नष्ट भऽ जेतैक। हमरा लोकनि देखैत छी कि उत्तरी गणराज्य हुनके कालमे बहुत बुरी तरहसँ नष्ट भऽ गेल रहनि, किएक तऽ परमेश्वरक वचनक पाछाँ ओ सब नहि चललाह, परमेश्वरक विरोध कयलाह। एहि दुआरे हुनका सभक जिनगी असंगत भऽ गेल रहनि। आगाँ एहि रीति पर हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि जँ हमरो सब प्रभुसँ धोखाधड़ी करब तऽ परमेश्वर हमरो सभक संगे हुनके जकाँ न्याय करताह। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल। हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।